नूतन कर्ण सब सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम अहाँ सबके बीचमे एलहुँ हँ जितियाके कथा लऽ कऽ, जितवाहन भगवानके जन्मके कथा लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ सब गोटासँ आग्रह करै छी, अहाँ सब जरूर हमर कथा सुनैत हैब। जँ सुनै छी तऽ ओकरा लाइक शेयर कमेंट करऽ नहि बिसरब। हमर चैनल अछि यूट्यूब पर नूतन कर्णके नामसँ, अहाँ सब ओकरा जरूर सब्सक्राइब करब। सब गोटासँ आग्रह निवेदन करै छी। आओर पेज सेहो अछि जे अहाँ सब देखू, अहूँ सबके कथा ओतऽ नीक लागै तऽ ओकरा लाइक शेयर कमेंट करऽ या फॉलो करऽ नहि बिसरब। सब गोटासँ आग्रह करै छी, जरूर करब। तऽ अखन हम अहाँ सबके जितवाहन भगवानके जन्मके कथा लऽ कऽ सुनबै छी, जन्मक कथा। तऽ सब गोटा सुनू, अहाँ सबके जरूर नीक लागत, इएह हमरा बुझाइए। तऽ जितवाहन भगवानके जन्मके कथामे सबसँ पहिले कहऽ चाहब जे जितियासँ पहिले चौड़चन आबै अछि। जितिया पाबनिसँ पहिले चौड़चन आबै अछि। तऽ जय जितवाहन भगवान की जय। तऽ जितियासँ पहिले जे चौड़चन आबै छै, तऽ चौड़चनके चौड़चनके समय नजदीक आबि गेल रहै। आओर इन्द्र देवताके ओहि साल एतेक कोप रहै, एतेक कोप रहै जे अहाँके डेली पानि पड़ै, पानि दिन राति पानि पड़ै, दिन राति पानि पड़ै। आब दिन राति जे पानि जतऽ पड़तै तऽ अहाँ सोचि लियौ जे ओहि घरमे जेना पहिले एखनो छै, गहूँम कुटेतै पिसेतै तखने तऽ पूरी बनतनि, तखने तऽ चौठी चाँदके अर्घ हेतनि। लेकिन एतऽ तऽ पानिए पड़ि रहल छै। आ भरि गाममे लोकके टेंशन भऽ गेलनि, चिन्ता भऽ गेलनि जे आब की करबै, केना गहूँम कुटबै पिसबै। तऽ ओही गाममे एकटा मसवासी रहथिन, मसवासी रहथिन। ओ मसवासी अहाँके के रहथिन से हम बता दै छी कनि, जे मसवासी कुमारि रहथिन तऽ ओ सतीव्रता रहथिन। मसवासी कुमारि रहथिन तऽ ओ सतीव्रता रहथिन। तऽ सतीव्रता रहथिन किएक? हुनकर जे जन्म भेलनि, जखन मसवासीके जखन जन्म भेलनि तऽ ओ राजकुमारी रहथिन, राजाके घरमे जन्म भेलनि। राजा जन्म भेलनि बेटीके, तखन ओ देखेलखिन हुनकर कुण्डली। कुण्डली जे देखलकनि तऽ कुण्डलीमे हुनका की कहि देलकै जे कनि देर मौन भऽ गेलखिन। पुछलखिन राजा, की बात छै, कहू। कहलखिन हिनकर कुण्डलीमे हिनका लिखल छनि जे हिनका कुमारिएमे बच्चा हेतै। आब ई बात सोचलखिन तऽ हुनकर माय बाप तहिया तऽ बच्चा रहथिन, तऽ बहुत दुखी रहथिन। जखन ओ सियान भेलखिन तब बुझलखिन जे हमर कुण्डलीमे ई लिखल अछि कि जे हम कुमारिएमे बच्चा हैत। तऽ ओ सोचलखिन जे जखन हमरा कुमारिएमे बच्चा हैत तऽ हम बच्चे नहि करब, हम कुमारिए रहि जायब। तैँ सतीव्रता रहथिन। पतिव्रता कहै छथिन जे पति विवाहित रहै छथिन, हुनका पतिव्रता कहल जाइ छै। आओर जे विवाह नहि रहथिन, कुमारि रहथिन मसवासी, तऽ ओ सतीव्रता रहथिन। तऽ ओ रहथिन तऽ ओ ने से देखलखिन जे भरि गाममे हाहाकार मचल छै, आब केना कऽ सबके की हेतै, कुटेतै पिसेतै। तऽ ओ की केलखिन, सवेरेमे नहा धो कऽ आ सूर्य देवताके एना कऽ हाथ जोड़ि कऽ आ कहलखिन कि हे सूर्य देवता, आइ अहाँ जँ रौदा उगा देबै तऽ हम अहाँ लग एक राति आयब। मसवासी कहलखिन जे हे सूर्य देवता, जँ आइ अहाँ रौद उगा देबै तऽ हम अहाँ लग एक राति आयब। आब सोचियौ, ओ तऽ सतीव्रता रहथिन आओर सूर्य भगवान सोचलखिन ई तऽ झूठ नहि बाजत, ई सही बात बाजैए, तऽ एकर मतलब जे ई सही बजैए तऽ किएक नहि हम रौदा उगा दै छियनि। सूर्यो भगवानके लालच आबि गेलनि। बहुत सुन्दर रहथिन ओ तऽ राजकुमारी। तऽ की केलखिन, ओहि दिन रौद, भरि गाममे पानि पड़ैए, भरि गाम पानि पड़ैए आ मसवासीके अङ्गनामे खूब टहटहौआ रौदा उगि गेलै। आब टहटहौआ रौदा जे उगि गेलै, ओ देख कऽ सभ कोइके भेलै मोनमे जे गे दाइ, की बात छै, मसवासी अङ्गनामे एतेक रौदा उगि गेलै, आरके ककरो अङ्गनामे रौदे नहि उगल छै। तऽ आब सोचि लियौ, कनि देर लए तऽ सभके मोनमे मने बात करऽके एकटा अथी मिल गेलै। लेकिन मसवासी सभके गाममे की कहलखिन, अहाँ सभके जे कुटऽ पीसऽके जे करऽके आबि कऽ अहाँ सभ हमरे अङ्गनामे कऽ लिअ। भरि गामके लोक गहूँम सुखा आभा सभ चीज कऽ कऽ पीस तीस कऽ ओहि अङ्गनासँ लऽ गेल। चौड़चन पाबनि सभ चीज बीत गेल। ओकरा बाद चौड़चन जे बीत गेल तकर बाद आब सभ चीजसँ खतम भेल। तऽ आब मसवासी की सोचलथि जे भगवानके जे हम कहलियनि रौदा उगा देलहुँ, तऽ भगवान तऽ रौदा उगेलखिन, सभके पाबनि नीक जकाँ भऽ गेलै, आब तऽ भगवान हमरा लग जरूर एथिन। ओ सोचै छथिन जे भगवान जे एथिन हमरा लग तऽ हम हुनका हम की कहबै। तकरा बाद आब ओ की करै छथि, एक दिन कहलखिन आइ अगर भगवान एथिन तऽ भगवानके स्वागतके लेल तऽ हमरा तैयारी करऽ पड़त। बस ओ की करै छथिन, अहाँके हुनकर स्वागतमे भोरे उठै छथिन, आङ्गन घर खूब सुन्दरसँ नीप बहारि कऽ अहाँके फूल पत्ती तोड़ि कऽ अनै छथिन। ओकरा बाद खाना बनबै छथिन, 56 व्यञ्जन बनबै छथिन। जे आइ भगवानके भोग लगेबनि, भगवान आइ हमरा लग एथिन, से सोचिकऽ 56 प्रकारके व्यञ्जन बनबै छथिन। खूब सुन्दरसँ सचार जेना थारीमे लगबै छै तेना सचार लगबै छथिन रातिमे। ओकरा बाद की करै छथिन, आँगनके गेटपर एक बाल्टीन पानि राखि दै छथिन, ओहिमे लोटा राखि दै छथिन, ओकरा बाद पीढ़ी राखि दै छथिन। आ घरमे अबै छथिन तऽ खाना झाँपि कऽ सचार लगा कऽ पानि पीढ़ी सभ चीज कऽ दै छथिन। आ भरि अङ्गना खूब मने धूप गुगुल एतेक नहि बारि दै छथिन जे गम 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 करै छथिन। खूब सुन्दरसँ फूलके जेना लोक सजबैए तहिना हुनकर आबयके लेल पूरा रस्तामे फूल बिछा देने छथिन। ओ सब कऽ कऽ ओकरा बाद पलङ्ग सजबै छथिन, खूब सुन्दरसँ फूल पत्ती धऽ कऽ पलङ्ग सजबै छथिन। ओहि पलङ्गपर ओ की करै छथिन, एतेक मोटके केराके थम आनिकऽ आ ओ केरा थम की करै छथिन तऽ ओहिपर धऽ दै छथिन। केरा थम धेलाके बादमे ओकरा की करै छथिन, आरामसँ खूब सुन्दरसँ झाँपिकऽ तकियापर धऽ कऽ आ झाँपिकऽ सुति, जेनाकि आदमी सुतल रहै ताहि हिसाबसँ धऽ दै छथिन मसबासी। ओकरा बाद पूरा सचार लगा कऽ ई की करै छथिन, चलि जाइ छथिन दोसर आङ्गनमे सुतऽके लेल। भगवान तऽ आइ एता सचमे। जब आधा पहर राति बीतै छै, 12 बजै छै, 12 बजेके बाद भगवान अबै छथिन। भगवान जे आबै छथिन तऽ हुनकर पएर खरामके खट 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 उठै छै। आङ्गनमे देखै छथिन गेटेपर जाइते डोलमे पानि राखल अइ, भगवान पएर धो लै छथिन। पएर धो लै छथिन, देखै छथिन पूरा अङ्गना फूल धूप गुगुलसँ गम गम करैए। भगवान सोचै छथिन कि मसवासी हमरा स्वागत बहुत मतलब भव्य रूपसँ कऽ रहल अछि कहि कऽ बहुत खुश होइ छथिन। ओही तरहे जाइ छथिन घरमे, देखै छथिन पीढ़ी पानि लागल झाँपल, उघारै छथिन, देखै छथिन 56 प्रकारके व्यञ्जन लागल। ओ 56 प्रकारके व्यञ्जन जे देखै छथिन भगवान बहुत खुश होइ छथिन। पीढ़ीपर आसन लगा कऽ पएर धो कऽ अबै आयले रहै छथिन, आसन लगा कऽ खाइ छथिन। ओहिठाम बगलमे एकटा पनबट्टीमे पान राखल रहै छनि, से पान खा लै छथिन। खाना खा कऽ पान खा कऽ ओकरा बाद देखै छथिन जे पलङ्गपर कोइ सुतल अछि। हुनका होइ छै मसवासी सुतल अछि। तऽ खा पी कऽ पान मुँहमे धऽ कऽ आ पलङ्गपर जाइ छथिन। जहाँ जाइ छथिन पलङ्गपर अहाँके तऽ की देखै छथिन जे चद्दरि लऽ कऽ झाँपल हुनका होइ छनि मसवासी छै, चद्दरिके एना कऽ हटबै छथिन। जखने चद्दरिके हटबै छथिन तऽ देखै छथिन केराके थम राखल। भगवान बहुत दुखी होइ छथिन, बहुत मतलब हुनका तामस होइ छनि जे कते बड़का छल केलक ई मसवासी हमरा साथ। बस तुरन्त की करै छथिन, ओकरा दू टुकड़ा काटि हाथेसँ दू टुकड़ा काटि दै छथिन केराके थमके। आ काटलाके बादमे जाकऽ ओ अपन चलि जाइ छथिन, चलि जाइ छथिन। भोर होइ छै, भोर होबै छै, मसवासी अबै छथिन आङ्गनमे, देखै छथिन, देखै छथिन केराके थम काटल अछि आओर पानि धोने छथिन। भगवान आइ आयल छलथि। ओकरा फेर दोसर दिन भगवान ओ सोचलखिन जे आइ एलथि भगवान हमरा केराके थम देखलखिन खिसियार, ओ आइ फेर एता। फेर ओही रूपे खाना पीना बनबै छथिन, पीढ़ी पानि फूल धूप गुगुल बिछान सजबै छथिन ओहिना फूलसँ। ओकरा बाद फेर केराके थम धऽ कऽ ओही रूपमे ओ फेर चलि जाइ छथिन दोसर दिन। फेर दोसर दिन भगवान आबै छथिन। अपन राति बीतै छै, आधा पहर रातिके बाद खराम खट खट उठै छनि, पएर धोइ छथिन, जाइ छथिन, खाना खाइ छथिन। खाना खेलाके बाद पान खाइ छथिन, फेर बिछान लग जाइ छथिन। ओ देखै छथिन फेर ओ केरेके थम, फेर ओकरा उघारि कऽ काटि कऽ चलि जाइ छथिन। ओकरा बाद फेर ओहो दिन मसवासी आबै छथिन अङ्गनामे, देखै छथिन तऽ कहै छथिन बाप रे भगवान तऽ बहुत हमरापर खिसियाएल हेथिन। लेकिन ताहि जमानामे कोनो चीज ने तेसर सते सत होइ छलै। तऽ ओ की केलखिन, तुरत्ते जाकऽ से फेर तेसरका दिनमे फेर ओही रूपे घर दुआर नीप पोति कऽ फूल धूप दीप जते होइ छै, बर बिछान सजेनाइ, खाना बनेनाइ, पनबट्टीमे पान रखनाइ, पानि रखनाइ, सब चीज ओही रूपमे कऽ दै छथिन। तेसर दिन फेर भगवान आधा पहर रातिमे अबै छथिन, ओहिना ओ फेर पएर धोइ छथिन, जाइ छथिन, देखै छथिन खाना लागल, खाना खा लै छथिन, पान खा लै छथिन। आ फेर सोचै छथिन कि आइ हमरा साथ ई मसबासी से नहि मतलब धोखा देत कहि कऽ ओ की करै छथिन तऽ ओहिठनी जाकऽ फेर जेनाकऽ बिछान उठबै छथिन। फेर हुनका साथ वएह धोखा होइ छै। ओतऽ देखै छथिन फेर केराके थम काटि दै छथिन। ओहि दिन भगवानके एतेक तामस उठै छनि जे हुनकर अपन जे काम इन्द्रिय जे रहै छनि से हुनका अपना वशमे नहि रहै छथिन। घरसँ बाहर निकलै छथिन, बाहर निकलै तऽ छोट छोट एते टाके गेनहारीके साग देखै छथिन। ओहिठनी ओ अपन पेशाबके रूपमे काम इन्द्रिय ओहिपर गिरा कऽ आ भगवान चलि जाइ छथिन। प्रात भेने मसवासी अङ्गनामे अबै छथिन, देखै छथिन पानि हेरायल अछि आ घरमे बिछान सेहो केराके थम काटल अछि। आ फेर हुनकर तुरत्ते नजर कतऽ पड़ि जाइ छनि, ओ साग जे एतनी एते टाटा रातिमे देखने रहै छथिन ओ साग खूब हरियर कचोर भऽ जाइ छै, खूब लहलह साग। आ मौगी जाइत सबके साग पात तऽ कनि रहिते छै शौक। ओ देखै छथिन, कहै छै बाप रे, राति भरिमे कतेक सुन्दर साग जनमि गेलै। हाँय हाँय हाथ पएर धोइ छथिन आ साग खोँटऽ लगै छथिन। साग खोँटि कऽ आ ओकरा धोबो नहि करै छथिन आ की करै छथिन, चूल्हा पजारै छथिन, लोहियामे धऽ कऽ बना कऽ खाना बना कऽ आ ओ साग खा लै छथिन। ओ साग खाइते मात्र हुनका तऽ गर्भ रहि जाइ छनि। आब गर्भ रहि जाइ छै तऽ सोचियौ जे जिनका कुमारिमे बच्चा हेतै तऽ गामके लोक की कहतै। गाममे हल्ला भऽ जाइ छै, गे दाइ, मसबासीके तऽ पेटमे बच्चा छै। आँय, मसबासी कहै छै जे हम बड्ड सतीव्रता छी, कोनो पुरुषके छाँहमे नहि चलब, कोनो पुरुषसँ कोनो सम्पर्क नहि करब। अगर ई नहि कोनो पुरुषके सम्पर्क केलकैए, एकरा बच्चा केना रहि गेलै? लेकिन मसबासीके लेल कोनो फरक नहि पड़ै छै। ओ बुझि जाइ छथिन, ई सूर्य देवताके हमरा प्रसादके रूपमे भेटल अछि, तऽ हम हिनकर अनादर नहि करबै आ लोकके बातपर हम कोनो गौरो नहि करबै। एहि रूपे 9 महीना बीतै छनि, हुनकर जन्म होइ छनि। खूब सुन्दर बेटाके जन्म लै छथिन। जेहने सूर्यके पुत्र रहै छथिन, सूर्य सनके समान खूब सुन्दर रूप लऽ कऽ होइ छथिन। ओहि बेटाके पोसऽ पालऽ लागि जाइ छथिन मसबासी असगरे। जखन बेटा 5 वर्षके होइ छै, तकरा बाद ओ की करै छथिन, 5 वर्ष बेटाके से पोसिते पोसिते तऽ देखै छथिन बगल अगलमे लोकके बच्चा सब खेलैत रहै छै। तऽ मसबासी अपना मसबासीके बेटा कहै छै से गे माय, सब खेलै छै, हमरो खेलऽ जाय दे। कहै छै नहि, तू नहि जो। कथी जेबै? धियापुता सब खेलै छै, खेलऽ दही ओकरा सबके। नहि, हमहूँ जेबो। बच्चा जिद करै छथिन। कहै छै ठीक छै, जो, ककरोसँ झगड़ा दन नहि करिहे, जो, खेल कऽ चलि अबिहे। जाइ छथिन ओतऽ, बच्चा सब देखै छथिन गुल्ली डण्टा मारि मारि कऽ खेलैत रहै छै। मसबासीके बेटा देखै छथिन तऽ कहै छै एक गुल्ली बाबाके दोहाइ, एक दोसर गुल्ली तोहर बाबाके दोहाइ, कहि कऽ एना। तऽ मसबासी बेटा कहै छै हमरो दे ने, हमहूँ मारै छी, हमहूँ अपन बाबाके दोहाइ करब। ओहिठाम जे बच्चा सब रहै छै तऽ कहै छै रे, तोहर कोन बाबा छौ जे तू बाबाके दोहाइ करबै? तोरा बाबा छौ? तोरा बापे नहि छौ तऽ बाबा कहाँसँ एतौ? तऽ ई बात जे कहै छै तऽ मसबासीके बेटा कानऽ लगै छै। कनिते कनिते घर अबै छै, देखै छथिन बेटा भोकासी पारि कऽ कानैए। भरि पाँज एना कऽ बेटाके पकड़ि लै छथिन आ पकड़ि कऽ कहै छथिन की भेल बेटा, अहाँ किया एना कनै छी? तऽ कहलखिन हमरा एकटा बात करू, हमर बाप छथिन? मसबासी समझि जाइ छथिन जे आब हिनकर जन्मके किएक भेल छनि से समय बुझाइए आबि गेल छै। तऽ कहलखिन हँ, अहाँके पिता छथिन। तऽ हमर के छथिन? अगर पिता छथिन हमर, अहाँ सङ्गमे किएक नहि रहै छथिन? सभके बाप तऽ सङ्गेमे रहै छै, हमर किएक नहि रहै छथिन? तऽ कहै छथिन मसबासी जे अहाँ भगवानक पुत्र छी, तऽ अहाँके जे कोइ के पिता छथिन ओ स्वयं अहाँके कहता। तऽ कतऽ कहथिन? तऽ कहलखिन जे दिनके ठीक 12 बजे जे हेतै ने, तऽ अहाँ ब्रह्म स्थानमे चलि जायब। ब्रह्म स्थानमे देखबै अहाँ चा अथीके मे ऊपरसँ से छाँह जकाँ चलतै, रथके छाँह जकाँ चलैत रहतै। ओहि रथके आगाँके रथ आ पाछाँके 3टा रथ जे देखबै, तऽ आगाँ पाछाँके रथ अहाँ छोड़ि देबै, बिचला रथ जे रहतै तेकर अहाँ खुट्टा पकड़ि लेब। आ पकड़बै तऽ ओ पूछता अहाँसँ जे अहाँ के छी, किया खुट्टा पकड़लहुँ? अहाँ खाली एतबे कहबनि जे हम मसबासीके बेटा छी। एहिसँ आगाँ अहाँके कहऽ नहि पड़त। उएह भेलै। ओकरा बाद आब हिनका तऽ उत्सुकता बढ़ै छै। 5 वर्षके बच्चा रहै छथिन, लेकिन देवक अंश रहै छथिन, हुनका भीतर बहुत उत्सुकता जागि जाइ छै जे की बात छै, हमर पिताके हम बुझब। ओ राति होइ छै कखन 12 बजतै प्रात भिने जाइ छथिन। 12 बजेसँ पहिले ओतऽसँ ठाढ़ रहै छथिन ब्रह्म स्थान लग। ठीक 12 बजेके बाद, तैँ कहै छै लोक निशा भाग दिनके 12 बजे आ निशा भाग राति 12 बजे होइ छै। कोनो चीजके गलत सलत आगमन जे होइ छै तऽ ओहि समयमे रहै छै कि ताहिसँ बाल बच्चाके लोक पहिले जमानामे दुपहरके समयमे बाहर नहि निकलऽ दै छलै या रातिके 12 बजे बाहर नहि निकलऽ दै छलै। 12 बजे गेलखिन, देखलखिन छाँहमे सहीमे रथ चलै छै। तऽ गौर कऽ कऽ देखलथि, आगाँके छोड़ि देलखिन, पाछोके छोड़ि कऽ बिचलाके खुट्टा पकड़ि लेलखिन। ई जाकऽ जखने खुट्टा पकड़ै छथिन, सूर्य भगवानके रथ रुकि जाइ छै। सूर्य भगवानके रथ रुकै छै, तुरन्त ओ कहै छथिन के छी, हमर रथके अहाँ पकड़ऽवला छी? आ जे छी से हमरा सामनेमे आउ अहाँ जल्दी, नहि तऽ अहाँके हम तुरन्त श्राप दऽ देब, भस्म भऽ जायब। ओ 5 सालके बच्चा आगाँमे जाकऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन। जखने आगाँमे ठाढ़ होइ छथिन, कहै छथिन अहाँ के छी, अहाँ हमर रथ केना पकड़ली? तऽ कहै छथिन हम मसबासीके बेटा छी। सूर्य भगवान समझि जाइ छथिन जे आब हिनकर किएक जन्म भेल छनि, कोन उद्देश्यके कारण, से समय आबि गेल। ओकरा बाद ओ जाकऽ कहै छथिन कि जे हमरा हम मसबासीके बेटा छी, हमरा कहलथि जे हमर पिताके सत्यता जे छै से अहीँ हमरा बतायब। कहलखिन हँ, हम अहाँके पिता छी। कहलखिन अहाँ हमर पिता छी तऽ अहाँ हमरा माताके साथ किएक नहि रहै छी? तब कहै छथिन जे देखू, अहाँके जन्म किएक भेल छै से हम बतायब। कहलखिन हमर जन्म किएक भेल छै? अने हमरा लोक कहैए गाममे अनेरुआ जन्म। तऽ सबसँ पहिले कहलखिन सूर्य भगवान जे अहाँके माता नाम नहि धेलथि, तऽ हम अहाँके नाम धरब सबसँ पहिले। तऽ कहलखिन की नाम धरबै हमरा, अनेरुआ जन्मल? नहि नहि, हमरा तऽ लोक सएह कहै छै, हमर जन्म गलत तरीकासँ मने गलत कोनो अथी उद्देश्यसँ भेल छै। तऽ कहलखिन अहाँके जन्म बहुत बड़का पृथ्वीपर मृत भुवनपर बहुत बड़का एकटा कार्यके लेल अहाँके जन्म भेल छै, जे समय आबि गेल छै अहाँके हम कहब। तऽ कहलखिन कहू। कहलखिन सबसँ पहिले हम अहाँके नाम धरब, अहाँके नाम जीतू वाहन राखब। जीतू वाहनके मतलब की भेलै, जे मरल पुत्रके जियाबऽवला, मरल पुत्रके अहाँ जियेबै ताहिके लऽ कऽ अहाँके जीतू वाहन नाम अछि। आओर अहाँके पूजा मने धरतीपर सब स्त्रीगण करथिन। आश्विन महीनाके कृष्ण पक्षके सप्तमीके तिथि एतै तऽ नहा खेथिन, अष्टमी जखन चढ़तै तखन ओ निर्जल रहि कऽ व्रत करथिन, आओर जखने नवमी एतै तब जाकऽ ओ पारण करथिन। अहाँ सबके शक्ति देबनि, सभक बाल बच्चाके सोहाग भागके सबके रक्षा करबै। ओ बच्चा की कहै छथिन, हम की रक्षा करबै, हम तऽ अपने बच्चा छी, हमरा की चीज पावर छै हम रक्षा करबै। कहलखिन अहाँके तऽ बहुत पावर अछि, ओकर अखन हम दै छी, लेकिन आगाँ अहाँके जतेक मृत्यु भुवनपर अहाँके जतेक लोक जे ई पाबनि करथिन तऽ ई पाबनि कयलाके बादमे की करथिन अहाँके, तऽ राति जे हेतै, जाहि दिन अष्टमीके रातिमे जे सहल रहथिन तऽ सब पबनैतिनके अहाँ 2.5 घूँट खून पीबै। 2.5 घूँट जे खून पीबै ओहिसँ अहाँ साल भरि रहब एकदम शक्तिमय रहब, आ उहे शक्तिसँ अहाँ सभक बाल बच्चा पुत्रके रक्षा करबै, जे सभक रक्षा करबै। आब ई बात जे कहै छथिन से अखन हम अहाँके शक्ति दै छी, आब अहाँ माता लग नहि जाउ, अहाँ ई जग कल्याणके लेल अहाँ सबतर ई जाउ लोकके प्रचार करऽके लेल, जे एना एना अपन बेटाके लेल पुत्रके लेल अहाँ सब ई व्रत करू। से कहि कऽ सूर्य भगवान सब चीज समझा दै छथिन। ओतऽसँ सूर्य भगवान चलि जाइ छथिन आ ओतऽसँ जीतू वाहन भगवान जितवाहन ओतऽसँ विदा होइ छथिन। ओतऽसँ विदा होइ छथिन, कनिक दूर चलैत चलैत गाम घर घुमैत रहै छथिन, बच्चा रहै छथिन, लेकिन हुनका तऽ देवक अंश रहै छथिन आ शक्तियो दऽ दै छथिन सूर्य भगवान। तऽ देखै छथिन तऽ देखै छथिन एकटा गाममे रुकै छथिन, अङ्गनामे गाममे प्रवेश करिते तऽ सब लोकके भागम भाग भागम भाग भेल छै। भागम भाग जे भेल छै सबके होइ छै की कारणसँ एना भाग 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 भेल छै, किछु तऽ बात छै। जाइत जाइत एकटा बूढ़ आदमी रहै छै, ओ नहि लतफताइ लतफताइ भागैत रहै छथिन। हुनका लग जाकऽ जितवाहन भगवान पुछथिन, यौ बाबा की भेल, किया अहाँ एना भागै छी? तऽ कहै छथिन, हे तू के छे, तू तोहर माय कहाँ छौ, तोरा छोड़ि देने छौ, चल भाग, एकटा हाथी बेमत भऽ गेलियै तऽ ओ हाथी सबके मारि रहल छै, से भाग। तऽ जितवाहन भगवान कहै छथिन, बाबा नहि चिन्ता करू, केकरो नहि मार देत। तऽ कहै छै, रौ जनमि कऽ तऽ तू ठाढ़ नहि भेलै हे आ हमरा तू शिक्षा दै छै जे नहि मारतै। कहिते ओ अपन घोड़ा चलि जाइ छै। ओ सचमे देख लै छथिन हाथी आबि रहल अछि, ओ बेमत भेल छै, तऽ ओ ओहि आस पासमे जङ्गल झाड़ जकाँ देखै छथिन। जङ्गल जे देखै छथिन तऽ ओ की करै छथिन, ओहिमे सँ जाइ छथिन आ हरेक चीजमे एकटा विषैला पदार्थ होइ छै। देखियौ घासो पातमे कोनो एहन बिखवला चीज होइ छै। ओ जाइ छथिन, देखै छथिन विषैला गाछ सबके पत्ता सब तोड़िकऽ आनिकऽ खूब नीकसँ ओकरा पत्थलपर थुकचि दै छथिन आ एते टाटा गोल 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 लड्डू टाइपके बना लै छथिन। हाथी जे बेमत अबैत रहै छै तऽ ओ लड्डू आरामसँ ओकरा लगमे सरका दै छथिन। ओ हाथी भगितो रहै छै आ ओ लड्डू गपसँ मुँहमे सूँढ़ लऽ कऽ लऽ कऽ एना कऽ मुँहमे धऽ लै छै। धऽ लै छै कि नहि तऽ ओ तऽ जहरीला पदार्थ रहै छै, तऽ ओ जे दौड़ैत जे रहै छै से कनि देर थमकि जाइ छै। ओएह फेर दोसर लड्डू दै छथिन, ओहो खा लै छै हाथी। ओ जे करै छै तऽ ओहिठाम स्थगित भऽ जाइ छथिन। फेर तेसर दै छथिन, तेसर लड्डू दैते मातर ओ एकदम बेहोशी हालतमे होबऽ लगै छथिन। चारिमो दऽ दै छथिन, पाँचम दै छथिन, एना लैते ओहिठाम हाथी खसि जाइ छै आ मरि जाइ छै। लड्डू खा कऽ हाथी मरि जाइ छै। आब भरि गाममे लोक देखै छै तऽ कहै छै, बाप रे बाप, कोन एहन ई बच्चा 5 वर्षके छै जे एतेक बतमाला हाथी छल जकरा कोइ नहि वशमे करऽ सकतै, तकरा ई मारि देलकैए, तकरा ई मारि देलकैए, जरूर ई कोनो बात छै। सब ओ बच्चाके पकड़ि कऽ कहै छै जे के अहाँ के छी, अहाँ साधारण आदमी नहि छी। तऽ कहलखिन जे हम जितवाहन भगवान छी, हम सूर्यके पुत्र छी, अहाँ सब अपन पुत्रके रक्षाके लेल, पुत्रके दीर्घायु होबऽके लेल, सुहाग भागके सब चीजके रक्षाके लेल अहाँ सब जितियाके व्रत करू। तऽ केना करू कहू? तब कहलखिन आश्विन महीनाके जे कृष्ण पक्ष एतै तखन अहाँ सब सप्तमी तिथिके नहायब, तेल खरी चढ़ायब, ओकरा बाद तेल खरी झिमनीके पात पर तेल खरी चढ़ायब, मड़ुआ रोटी माछ खायब, ओकरा बाद अहाँके चूड़ा दही चढ़ायब, बहुत लोक कटबी चढ़बै छथिन ओ चढ़ायब, भोरमे खीरा औंकुरी चढ़ायब, सब चीज पितर पितराइनके खुआयब, पूरा जते जे होइ छै विधान कहि दै छथिन जे एना एना करब अहाँ सब, अहाँ सबके बेटाके कहियो, घरवलाके कहियो कोनो क्षति नहि हैत, अहाँ सब ई व्रत करैत जाइ जाउ। एहि तरहे कहि कऽ ओहि गामसँ विदा भऽ जाइ छथिन जितवाहन भगवान। सभ आदमी हुनका गोर लागऽ लगै छनि। ओकरा बाद विदा होइ छथिन। विदा भेलाके बाद फेर कनि दूरके बाद ओ एकटा गाममे फेरो जाइ छथिन। ओ एकटा गाममे जाइ छथिन तऽ ओतऽ की देखै छथिन, एक गाममे दोसर गाम जाइ छथिन जे एकटा अङ्गनामे ने बहुत गीतनाद होइ छै। तऽ ओ कनि देर रुकि जाइ छथिन, गीतनाद कथीके होइ छै कनि देखियै। जखन ओ रुकि जाइ छथिन तऽ रुकलाके बादमे ने देखै छथिन गौरसँ तऽ ओहि ओहि अङ्गनामे एकटा बूढ़ी रहै छथिन। ओ घरमे बैसि कऽ खूब भोकासी पारि पारि कऽ कानै छै, खूब भोकासी पारि पारि कऽ कानै छै। आ जखने ओ बाहर निकलै छै तऽ खूब नीकसँ हँसऽ बाजऽ लगै छै आ सभके सङ्गे गीत गाबऽ लगै छै। भगवानके किछु शङ्का भेलनि जितवाहन भगवानके जे जरूर कोनो बात छै, घरके भीतर एतेक कानै छै जे होइ छै एकरा सनके विपत ककरो नहि पड़ल अइ, आ बाहर निकलिते ई से मतलब अथी करै छै, गीत गाबै छै। चुपचाप जा कऽ बूढ़ी लग पूछै छथिन कि ये दाइ, की बात छै, अहाँ घरमे जाइ छी तऽ बड्ड कनै छी आ बाहर अबै छी तऽ गीत गाबै छी, एकर की बात भेलै? बूढ़ी कहै छथिन, हम जे घरमे कनै छी से तऽ हम ककरो नहि बुझऽ दै छियै। हमर जे बेटा अछि तकरा तक नहि हम जानऽ दै छियै जे हम कनै छी। ई केना जानि गेलै? तऽ कहलखिन, तू केना जनलही जे हम कनै छी घरमे? तऽ कहलकै, हम केना जनली से नहि अहाँ सोचू, हम अहाँके बतायब, लेकिन अहाँ कनै किया छी आ बाहर गीत किया गबै छी, हमरा कहू, हमरा किछु दोसर चीज लागि रहल। तऽ कहलखिन, की कहू, कहै छियै। तऽ बूढ़ीके होइ छै कि जरूर कोनो ई देवात्मा छै, ई केना बुझलक? कहै छियै। तऽ कानऽ लगलै, की कहू, से हमरा गामके जे राजा, एहि गामके जे राजा छथिन, हुनका एकैटा बेटी छनि, सन्तान छनि, आ हुनका कर्ममे की लिखल छलनि भगवान जाने, जाहि पुरुषके सम्पर्कमे ओ जाइ छथिन ओ पुरुष मरि जाइ छै। जाहि पुरुषके सम्पर्कमे जाइ छथिन तऽ ओ पुरुषे मरि जाइ छथिन। तऽ गाममे राजा डिगडिगिया पिटा देने छथिन जे जे कोइ हमरा बेटी लग एतै, जे कोइ हमरा बेटी लग एतै, एक राति बितेतै आ जिन्दा रहतै, ओकरे साथ हम अपन बेटीके बियाह कऽ कऽ राजपाट आधा दऽ देबै भरि गाममे। तऽ भरि गामसँ एक एक घरके सब दिनके ककरो बेटा, ककरो घरवला जाइ छै। तऽ आइ ने हमरे घरके पलहा छै, आइ हमर बेटाके दुरागमन होइए आ हमर बेटाके आइ जायके छै राजकुमारी लग। जायत तऽ जियत नहिए, मरिए जायत। तऽ भीतरमे ताहि लए कानै छी आ बाहरमे लोक सबके कहै छी कि जतबे खुशी तते बटोरि लै छी। तऽ कहै छथिन, तोहर बेटाके किछु नहि हेतौ। तऽ कहै छै, तू केना जनै छी हमरा बेटाके किछु नहि हैत? हम कहै छी ने अहाँके बेटाके किछु नहि हैत। अहाँके बेटा नहि जायत तऽ हम पहिले जायब, आ जखन हम अहाँके बेटाके बजायब तखन अहाँके बेटा जेतै। तऽ कहलखिन कि से किछु तऽ बुझाइए, ठीक छै, जेना अहाँ कहब तेना हम करब। तऽ अहाँ ने एकटा केराके थम राजमहलमे पहुँचबा दिअ, राजकुमारीके जे रूममे रहै छथिन ताहिमे। कहलखिन, ठीक छै। राजकुमारीके महलमे एकटा केराके थम पहुँचबा देलखिन आ पहुँचबेलाके बादमे जाकऽ अहाँके से की करै छथिन, अहाँके ई अबै छथिन घर, तऽ घर कहै छै ई राजकुमारी। राति बीतै छै तऽ जितवाहन भगवान जाइ छथिन ओहि घरमे। ओहि घरमे जायसँ पहिले ओ की करै छथिन, राजकुमारीके बगलमे जते ओ जे केराके थम रहै छै ओहिमे छोट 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 एते टाटा सुइया घोपि दै छथिन। सौँसे केराके थममे सुइया घोपि दै छथिन आ जेना आदमी सुतै छै तेना सुतल जकाँ रहै छै। राजकुमारी जाकऽ ओहि पाँजरमे सुति जाइ छथिन आ ई जितवाहन भगवान केबाड़ीके दोगमे जाकऽ नुका जाइ छथिन। जखन आधा पहर राति जे बीतै छै तऽ देखै छी नाकमे सँ से एकटा साँपके निकलैत, विषधर गहुमन साँप। बस ओकरा की करै छथिन, ओ बुझै छै जे राजकुमारीके लगमे सुतल अछि। बस ओ केराके थम जे रहै छै ओ आदमी समझि कऽ ओहीपर डङ्क मारै छथिन। हुनका लोलमे सुइ घोपा जाइ छनि, ओ खून खून भऽ जाइ छै। बस जितवाहन माँ तखने की करै छथिन से अथी लेने छथिन काटऽवला, ओहि लऽ कऽ काटि दै छथिन, दू टुकड़ा कऽ दै छथिन आ ओहिठाम पेटारा लऽ कऽ आ चौकीके पलङ्गके तरमे ओकरा घोपा दै छथिन। केराके थम हटा दै छथिन राजकुमारीके लगमे से ओ बुढ़ियाके बेटाके। तब कहै छथिन, जाउ, आब अहाँ सुतू, अहाँके किछु नहि हैत। भऽ जाइ छै एहि तरहे। रातिमे देखै छथिन, ओ सुतऽ जाइ छथिन, किछु नहि होइ छै। भोरमे अपन दुनू गोटा खूब हँसि हँसि कऽ, हँसि हँसि कऽ बतियाइ छै। दासी सब जाइ छथिन लगमे, देखै छथिन बाहरेसँ आवाज सुनाइ छै हँसऽके। दौड़ल जाइ छथिन राजा साहेबके कहके, यौ राजा साहेब, आइ राजकुमारीके घरसँ बतियाके हँसऽके आवाज सुनाइ छै। राजा दौड़ल अबै छथिन। सभामे बैसब, सभा बैसै छै तऽ बूढ़ीके बेटाके कहि देने रहै छथिन जे सभामे जे जायब, अहाँके साक्ष्य मानतै जे की कारणसँ तू बचलै। अहाँ कहबनि जे हुनका नाकमे साँप छलनि हँ, ओकरा हम काटि देलहुँ हँ आ पलङ्ग तरमे पेटारमे झाँपि देने छी, अहाँ जाकऽ देख लियौ। अहाँ कहि तऽ ओहिना होइ छै। राजकुमारीके आओर हुनका बूढ़ीके बेटाके राजमहलमे बतबै छथिन। कहै छथिन, एतेक दिनसँ एतेक लोक जाइ छलै से मरि जाइ छलै, तू जिन्दा रहलै तऽ की कारणसँ? की छलै हमरा बेटीके लगमे? तऽ कहलखिन, अहाँके बेटीके नाकमे साँप छलै विषधर। जकरा कि जे हम काटि देने छी, अहाँ जाकऽ देखियौ गऽ पेटारमे, तऽ पेटारके पलङ्गके तरमे भेटत। ओहिमे झाँप पठेलखिन पहरेदार सबके, लऽ कऽ एलै, ठीके देखै छथिन काटल। ओहि दिनसँ राजा अपन आधा राजपाट दऽ दै छथिन बूढ़ीके बेटाके आ हुनका साथ राजकुमारीके साथ विवाह कऽ दै छथिन। तखन ई बूढ़ी कहै छथिन, तऽ आब तऽ अहाँ अपन सत्य बताउ, आब अहाँ अपन सत्य। तब कहै छथिन, हम जितवाहन भगवान छी, सूर्यके पुत्र छी। अहाँ सब गोटा आश्विन महिनाके कृष्ण पक्षके सप्तमी तिथिके नहाउ, अष्टमीके व्रत करू आ नवमीके पारण करू, अहाँके पुत्रके कहियो कोनो क्षति नहि हैत, कतहु जायत तऽ विजय भऽ कऽ आयत अहाँके पुत्र। तऽ भरि गाममे सभके कहै छथिन जितवाहन भगवान, फेर अपन दोसर नगर चलि जाइ छथिन। तऽ एहि रूपे जितवाहन भगवानके जन्मके कथा छलै। अहाँ सबके केहन लागल जरूर कहब। जँ नीक लागल हुए तऽ हमर चैनलके अहाँ सब सपोर्ट करू, हमर चैनल यूट्यूब चैनलके सेहो देखू आओर पेजपर सेहो अहाँ सब देखू। अहाँ सबके नीक लागैए तऽ लाइक शेयर कमेंट करऽ नहि बिसरब, सब गोटासँ आग्रह करै छी। आ ओकर बाद अहाँ सबके गोर लागै छी। जितिया भगवानके बकथा जितवाहन भगवान सभक बाल बच्चा घर परिवार आनन्द कऽ कऽ रखथुन, सङ्गमे हमरो करथुन। हम जितिया नहि करै छी, हमरा सबके जितिया नहि होइए, नैहर सासुर कतहु नहि होइए, ताहिके लऽ कऽ अहाँ सबके कहब जे हमरो बाल बच्चा लए अहाँ सब जरूर कथा सुनी आओर हमरो बाल बच्चाके अहाँ सब अपन हमरो आशीर्वाद दियौ। जय मिथिला, गोर लागै छी।